हम संगीता ठाकुर स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। आइ के एहि वीडियो में बुझब जे ज्येष्ठ मासक शुक्ल पक्ष के एकादशी कहिया अछि, एकादशी तिथि कखन शुरू हैत आ कखन समाप्त हैत, पारण के शुभ मुहूर्त सेहो बुझब। अगर चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ आ नोटिफिकेशन सेहो ऑन कऽ लेब ताकि कोनो हम नया वीडियो डालब तऽ सबसे पहिले पहुँचत अहाँ तक। शास्त्र के अनुसार साल में 24 टा एकादशी होइ अछि। 24 एकादशी में सबसँ खास आ महत्वपूर्ण मानल जाइ अछि निर्जला एकादशी। ई व्रत मोक्ष के प्राप्ति लेल कयल जाइ अछि। ज्येष्ठक गर्मी में बिना पानि पीब कऽ निर्जला व्रत करल जाइ अछि। ताहिसँ ई व्रत कठिन व्रतमे सँ एकटा व्रत मानल जाइ अछि। एकादशी व्रतसँ भगवान विष्णु शीघ्र प्रसन्न भऽ जाइ छथि। मान्यता अछि जे ई व्रत भीम सेहो केने रहथिन। ताहिसँ ई एकादशी भीमसेनी एकादशीके नामसँ सेहो जानल जाइ अछि। निर्जला एकादशी 18 जून मंगल दिन राखल जायत। एकादशी तिथि प्रारम्भ भऽ जायत 17 जून भिनसरके 4:43 पर आ समाप्त हैत 18 जून भिनसरके 6:24 पर। हिंदी पंचांग के अनुसार 18 जून मंगल दिन पूजा के शुभ मुहूर्त रहत भिनसर के 8:53 से दोपहर के 2:07 तक। पंचांग के अनुसार निर्जला व्रत के पारण 19 जून भिनसर के 5:24 से 7:28 के बीच रहत। निर्जला एकादशी के दिन भिनसर के समय में स्नान केला के बाद पीला वस्त्र धारण करऽ के चाही। विष्णु भगवान के पंचोपचार विधि से पूजा कऽ भगवान के पीला चंदन, पीला मौसमी फल, पीला मिठाई, तुलसी पात अर्पण करे के चाही। पूजा में ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र के जाप आ व्रत कथा सुनऽ के चाही। कथा के वीडियो हम बहुत जल्दी चैनल पर अपलोड करब तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब आ नोटिफिकेशन सेहो ऑन कऽ लेब ताकि वीडियो के नोटिफिकेशन तुरंत अहाँ तक पहुँच जायत। व्रत के अगला दिन द्वादशी तिथि के पारण करे के चाही। एहि व्रत में एकादशी तिथि से लऽ कऽ द्वादशी तिथि सूर्योदय तक जल ग्रहण नहि करे के चाही। मान्यता अछि जे निर्जला एकादशी के पारण दिन जल सँ भरल एकटा मिट्टी के पात्र या कलश या सुराही या घैल जे संभव हुए दान केला सँ बहुत पुण्य प्राप्त होइत अछि। तऽ इएह रहए निर्जला व्रतक एकादशी के जानकारी। तऽ वीडियो केहन लागल? नीक लागल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ कऽ मिथिला भाषाके सपोर्ट जरूर करब। तऽ फेर उपस्थित होइ छी एकटा नया वीडियोके संग। ताबे तक जय मिथिला जय मैथिली।